नमस्कार सब गोटा के, हम रजनी पल्लवी। आशा करै छी एहि बेर दुर्गा पूजा में अहाँ सब गोटा के हमर नया भगवती गीत सब सुनऽ के अवसर भेटल हैत। एहि बेर दुर्गा पूजा में हम भगवती गीतक 2टा एल्बम रिलीज केने छलहुँ हेँ, जाहिमे कि कुल 16टा भगवती गीत रहे। आइ के वीडियो में हम एक बेर फेर सँ एकटा नया एल्बम के रिलीज सँ संबंधित जानकारी साझा करब। ई छठि गीतक एल्बम अछि। एहिमे कुल 9टा छठि पाबनि के गीत छै। 9 गीत शुद्ध मैथिली में छै और सबटा गीत नया छै। एहि एल्बम के सूत्रधार छथि आदरणीय संदीप कुमार झा प्रदीप जी। हुनकर सहयोग के बिना एहि एल्बम के कल्पना संभव नहि छलए। एल्बम के 9 के 9 गीत हुनकर लिखल छनि। किछु गीत लोक धुन पर आधारित अछि और बाकी सबटा गीत हुनकर अपन कंपोजिशन छनि। एहि एल्बम के नाम अछि मैथिली छठि गीत। बहुत सरल नाम छै ताकि अहाँ सबके सर्च करऽ में कोनो दिक्कत नहि हुए। हम पहिल बेर कोनो छठि गीत रिलीज कऽ रहल छी, लेकिन हमरा पूरा विश्वास अछि कि आगूसँ हम हर साल नया छठि गीत सब आनब और एहि विश्वास के कारण हम एहि एल्बम के नाम में वॉल्यूम 1 जोड़ि देलहुँ। मतलब एहि एल्बम के भाग 2, भाग 3, भाग 4 सेहो भविष्य में आयत। एहि एल्बम के गीत सभक नाम एक बेर देख लिअ, जे कि स्क्रीन पर सेहो डिस्प्ले भऽ रहल अछि। पहिल गीत छै विनती करै छी हे दीनानाथ कनि सुनू भगवान। दोसर गीत अछि करियो अर्घ स्वीकार हे दीनानाथ करियो अर्घ स्वीकार। तेसर गीत अछि सुनू हे दयामयी हमरो अरजिया। अगला गीत अछि लिअ हे सुरुज देव हमरो खबरिया एक बेर दया केर फेरियो नजरिया। एल्बम के 5म गीत अछि सुंदर सजल अछि घाट छठी मैया जल्दी सँ अबियो। 6ठम गीत अछि कनि सुनियो अरज मोर छठी मैया हे हम एलहुँ शरण तोर छठी मैया हे। 7म गीत अछि हे छठी मैया एलहुँ अहीं के घाट। अगला गीत अछि छठी मैया बहुत अगम तोर महिमा। 9म आ अंतिम गीत अछि उगू उगू दीनानाथ बेर भेल जाइए पहर रातुक अंतिम बीतल जाइए। जेनाकि पहिने कहने छलहुँ हेँ कि ई सबटा गीत आदरणीय संदीप कुमार झा प्रदीप जी के रचना छनि। एहि एल्बम के अखन ऑडियो रिलीज भेल और जे कि सब म्यूजिक प्लेटफॉर्म पर उपलब्ध अछि, जेनाकि Apple music, Spotify, Jio Saavn, Amazon music, YouTube music इत्यादि। अहाँ जे कोनो भी म्यूजिक प्लेटफॉर्म पर गीत सुनै छी ओहिठाम हमर नाम टाइप कऽ कऽ या डायरेक्टली एल्बम के नाम टाइप कऽ एहि एल्बम के सर्च कऽ सकै छी। ओना एहि वीडियो के डिस्क्रिप्शन में सेहो लिंक देल अछि। हम अक्सर अपन वीडियो में शेयर करऽ के लेल, लाइक करऽ के लेल या सब्सक्राइब करऽ के लेल अलगसँ जोर दऽ कऽ नहि कहै छियै, जे कि हमरा कहऽ के चाही। हमरा लगैए कि आइके इंटरनेटके दुनियामे एहि चीजके महत्व सब बुझै छथिन। ई बहुत ऑब्वियस लगै छै कि यदि हमरा किछु नीक लागल तऽ हम ओकरा बेसीसँ बेसी फैलाबऽके कोशिश करबै, बेसीसँ बेसी शेयर करबै और सङ्गे ई एक कलाकारके प्रोत्साहित करऽके सेहो नीक तरीका छै। हमर गीत यदि बेसीसँ बेसी लोक तक पहुँच सकत तऽ ई स्वाभाविक छै कि हमरा नीक लागत और हमरा लागत कि हमर मेहनत सार्थक भेल। अहाँ सब गोटेसँ एकटा और अनुरोध छलए कि एहिबेर छठि पूजामे अहाँ सब अपन घाट पर, अपन पूजा स्थल पर एक बेर एहि गीत सबके जरूर बजायब। आस्था और समर्पण के ई महापर्व छठि के अहाँ सब गोटे के हार्दिक शुभकामना। धन्यवाद।